की अहाँ जीवन साथी के खोज में छी? अगर हाँ तो क्लिक करू www.matrimony.maithil.org और अहाँ अपन जानकारी भरू। भरला के बाद रजिस्टर बटन पर अपन जानकारी सुरक्षित करू। अहाँ के प्रत्युत्तर में एकटा मेल आयत जाहि में अहाँ के यूजर आईडी और पासवर्ड रहत। आब अहाँ एहि यूजर आईडी और पासवर्ड के माध्यम से अपन खाता अकाउंट खोलू और अपन प्रोफाइल के बाकी सब जानकारी अपडेट करू। अहाँक द्वारा देल संपूर्ण जानकारी सत्यापित भेलाक बाद खोज बटन अपने आप अहाँ के खाता में सक्रिय भ जायत। त आब देर कथी के? आओ करू लॉगिन और देखू खोज बटन सक्रिय भ गेलै। आब अपन हिसाब से जानकारी भरू और अपन मनपसंद साथी के ताकू हुनकर प्रोफाइल देख क।